मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके चरचरीमे सँ आइ हम रचना राखि रहल छी। एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव कथा। एहि कथाके शीर्षक छियै सौराठ सभागाछी। सौराठ सभागाछी। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। आइसँ 50 वर्षक बाद सौराष्ट्रमे सामुदायिक विवाह यज्ञ भऽ रहल अछि। समावर्तन भोज्यक अनन्तर पंच मन्दिरक प्राङ्गणमे सभा बैसल अछि। असंख्य नर नारी समवेत छथि। एक वृद्ध सौराष्ट्रक इतिहास सुना रहल छथि। एहि तरहेँ 50 वर्ष पहिले एहि सभागाछीमे बरहट्टा लगैत छल। हजारोके डाक बाजल जाइत छल। कन्यादानक अर्थ भऽ गेल छल बलिदान, जाहिमे बकरा बनै छलाह कन्याक पिता। परन्तु एक दिन शोणितक घट भरि गेलै आ अभिनव सीता प्रकट भेली ओहिमे सँ। मिथिलाके नारी समाजमे नवचेतना आबि गेलनि। ओ गंगाक लहरि जकाँ बढ़ली आ ओहि लहरिमे समाप्त घटक पंजीकार ओ तिलकग्राही वर अपना बापक समेत भसिया कऽ विलीन भऽ गेलाह आ ओहि कलंकके धोइ पोछि कऽ सौराष्ट्रक ई पुण्यभूमि यज्ञस्थली बनि गेल। जहाँ प्रतिवर्ष विवाह यज्ञक समारोह होइत छल, एहि तीर्थ स्थानमे जे ई 5टा स्वर्ण मन्दिर चमकि रहल अछि, ताहिमे प्रत्येकक अपन अपन इतिहास छैक। ई सब परिवर्तन कोना भेलैक, देखू अतीतक चलचित्र देखाओल जा रहल अछि। सौराठ गाछीमे 4 गो 5 गो मन्दिर जे छै, ओहिके अतीतके बारेमे एहिमे वर्णन भेल अछि। प्रथम रील चलल 1961 ईस्वीके। सौराठ सभा जमकल अछि। बड़क गाछ तर बड़क मेला लागल अछि। हजारो शतरंजी ओछायल गेल अछि, जाहिपर हजारो बाप अपन अपना अपना बालकके ओढ़ा पहिराके बैसेने छथि। लाल पियर धोती, रेशमी चादर ओ कुर्ता, सूट ओ टाइ, सब प्रकारक वेशभूषासँ सुसज्जित माल माल बिकियार्थ प्रस्तुत अछि। सबठाम एके गप चलि रहल छै। कए हजार कुसियारक पुर्जी जकाँ सिद्धान्तक पुर्जी कटा रहल अछि। कन्यागत लोकनि तहिना गहिकी नजरिसँ तजबीज करैत चलैत छथि जेना सीतामढ़ीके रीगा हाट आयल होथि। घटक लोकनि घट जकाँ मुँह बौने ओहिठमा छथि। एहि बीचमे एकटा बड़का पिहकारी उठल, की बात छैक? एकटा नीक घरक स्त्री अपना पतिक संग एहि सभामे पदार्पण कयलनि अछि। चारू कातसँ टीका टिप्पणीके बौछार होबऽ लागल। बाप रौ बाप, एहन अजगुत बात जे कहियो नहि भेल छल से आइ धरि सौराठ सभामे आइ, जे कहियो नहि भेल छल से आइ सौराठ सभामे देख रहल छी। आइ धरि एहि सौराठ सभामे स्त्रीके पैर नहि पड़ल छलै। ई के थिकी? के की करऽ आयल छथि एहिठाम? की कोनो तमाशा छै? की बजै छथि? बन्धुगण, हम अपने सबसँ आँचर पसारि कऽ एकटा भिक्षा माँगि रहल छी। ओ महिला कहलखिन जे हम अपने सबसँ आँचर पसारि कऽ एकटा भिक्षा माँगि रहल छी। अरे, ई तऽ तिलक दहेज पर लेक्चर झाड़ऽ आयल छथि। इह, हिनकर मुँह देख कऽ लोक रुपैआ छोड़ि देत। देख कसि कऽ पिहकारी, आहा ही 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 हू, खूब पिहकारी चललै। महिलाके आँखिमे नोर भरि अयलनि। एक बून्द टप दऽ पृथ्वी पर खसलनि। रील खतम। वृद्ध बजला, गर्म नोरक ओ प्रथम बिन्दु क्रान्तिक प्रथम चिनगारी छल। जाहिठाम ओ खसल ताहिठाम एकटा मन्दिर बनि गेल। जे ई अश्रुमोचनी भगवतीके मन्दिर देखै छियनि, ई तकरे स्मारक छी। आब दोसर डील चलल 1962 ईस्वीके। एहिबेर सौराठ सभामे एक झुण्ड प्रगतिशील नारी आन्दोलन करक हेतु तैयार भऽ कऽ आयल छथि। ओ लोकनि नारा लगा रहल छथि, बिक्रीवला बर जाउत अपना अपना घर, जे मंगता हजार से रहता कुमार, जे गनता से कनता, जे गनता से कनता, घटक पंजियार हो होशियार, आब नहि चलत ई रोजगार। ओम्हर पंडित समाजमे घोंघाउज शुरू होइछ। एहिठाम स्त्रीगणक कोन काज? ई लोकनि अपन अपन चकमक्की देखबाक लेल आयल छथि। भला स्त्रीगणकेँ पुरुखक बातमे दखल देबाक कोन प्रयोजन? जाउथ अपना अपना घरके काज देखौथ गऽ, चिनबार निपौथ, चूल्हि फूकौथ, गोसाउनिक पूजा करौथ, नेनाकेँ पियाबौथ गऽ, हँ, चन चन ठोंठ छनि तऽ मल्हार गाबौथ गऽ। एना चिकरै किए छथि एहिठमा आबिकऽ पुरुखक बीचमे? बरहट्टामे खड़भड़ मचि गेल। हमसभ 10,000 लेब वा 20,000 लेब ताहिसँ हिनका सबके कोन मतलब। गैकीके घेघ आ सौदागरके व्यथा। इहो लोकनि तऽ बेटा जन्मेने जन्मेबे करती तखन हँसैत कऽ लिहैत। एखनेसँ अपन सन्तानक भाँजी किएक मारै छथि। ई सब गृहलक्ष्मी नहि दरिद्रा छथि। ने अपने लेती ने अनका लेबऽ देती। हरा शंखनी नहि तन। हे देखऽ एम्हरे बढ़ल चलि अबै छह। ई सब सत्याग्रह करत की? देखहक धरना देबऽ लगलै। 1 2 3 4 ई तऽ हाँजक हाँज गोहि जकाँ पड़ि रहलै जेना बाबाधाममे पेटकुनिया देबऽ आयल हुए। आब बोच बाबू रुपैआके मोटरी नेने कोम्हर दऽ कऽ निकसता। चारू कात बाट छेकने छनि। बोच बाबू भारी अवग्रहमे पड़ल छथि। ने लैत बनै छनि ने छोड़ैत। हे लिअ। आश्चर्य! बोच बाबू टाका फेर रहल छथिन। सत्याग्रह दलक नायिका हुनका माथमे रोड़ीके तिलक लगा रहल छथिन। परञ्च ई की? फट! दल नायिकाके माथपर केओ रोड़ा फेकलकनि। घोरल सिन्दूर जकाँ रक्तक धार चुअऽ लगलनि। टप टप बुन्द भूमि पर खसल। रील खतम। वृद्ध बजलाह, ई क्रांतिक दोसर चिनगी छल। जाहिठाम ओ रक्तबिन्दु खसल ताहिठाम एकटा दोसर मन्दिर बनि गेल। ई जे छिन्नमस्ता भगवतीक मन्दिर देखै छी, ई तकरे स्मारक थिकै। सभागाछीमे खलबली मचि गेल। सभागाछीमे खलबली मचि गेल। कुमारि कुमारि सब लाज धाकके धो घोरि कऽ पीब पीब गेल। विवाहक हेतु हँ खंगरल अछि। ताहि दिनक अमल रहितैक तऽ गोटेक राजा एक चुटकी सिनूर छीटि कऽ सभके रनिवासमे बन्द कऽ लितनि। परन्तु आब तऽ केओ तेहन पुरखे नहि। हे हरसिंह देव, हे महादेव झा, अहाँ लोकनि कतऽ छी? घटकराज सब ई सब गोहराबऽ लागल, हौ यार, तो जे कह, मुदा ई नवयौवनाके फौज लगै छौ धरि बहुत सनगर। की कहै छह? नवतुरिया सब कंचनसँ बेसी कामिनीके बुझैत छथि। द्रव्यसँ बेसी गुण, द्रव्यसँ गुण, द्रव्यसँ गुणके अधिक महत्व दैत छथि। कन्याके तेजीसँ बरक भावमे मंदी आबि गेलै। ओ बिना दामे कन्याके गुलाम बनि रहल छथि। हे देखह, एकटा बर छान पगहा तोड़ि कऽ हँ स्वयं स्वयं बड़ाक दलमे जा कऽ मिल गेल। इएह लए दोसर तेसर चारिम कहाँ धरि गनबह। आब बाप गजिया सिया कऽ रखने रहथुन। देखह हँ ओहि ओहि बरक गरामे एकटा कन्या माला दऽ रहल छथिन। देखहक नवयौवना सब आरती कऽ रहल छथिन। तरुणी सब शंख फूकि रहल छथिन। रील खतम। वृद्ध बजलाह, जहाँ ओ शंख फूकल गेल ओहिठमा तेसर मन्दिर बनि गेल। ओतऽ ओ हँ तिलकासुर मर्दनीके मन्दिर देखैत जे छी से तकरे स्मारक छी। तिलकासुर मर्दनीके मन्दिर तेसर मन्दिर देखबे केलिए। आब सुनियौ, चारिम रील चलल 1964 ईस्वीके। एहि बेरक क्रांति एहि बेर एहि बेरक क्रांतिक लुत्ती नहि दावानल थिक। सहस्रो नारी एहि बेर सौराठ सभा पर आक्रमण कऽ देने छथि। गाम गामसँ घर घरसँ स्त्रीगण सब जमा भेल छथि। ओ लोकनि पहिने भेड़ी छली सेहो आब भेड़ी भेड़ी नाद कऽ रहल छथि। रणचण्डी दलक सदस्या अद्भुत साहस देखा रहल छथि। एकटा दृश्य देखू, बरक बाप कन्यागत सँ गना रहल छथिन। चानी चानी पुरबैत पुरबैत कन्यागतके चैन उड़ल जा रहल छनि। ताहि बीचमे एकाएक चण्डी दलसँ बिजली जकाँ कन्या आविर्भूत भऽ कहै छथिन जे हमरा हेतु गनी तऽ हमरा सारा खन्नी, हमरा हेतु गनी तऽ हमर सारा खन्नी। तावत कन्या ओ बरक माय सेहो ओहिठाम आबि जाइ छथिन। बरक माय थैली छीनि कऽ कन्याके मायके हाथमे दै छथिन आ बरक हाथ कन्याके हाथमे। दुनू समधिन गरा मिलै छथि आ दुनू समधि अवाक भऽ कऽ देखै छथि एक दोसरके। नेपथ्यसँ जय घोष होइत अछि आ नेहरा बालीके जय, नेहरा बाली की जय, दुलारपुर बाली की जय। देखैत देखैत सभाके बागडोर स्त्रीगणक हाथमे आबि गेल। ओ लोकनि समस्त बटुआ, थैली ओ गजिया जमा कए होलिका दहन केलनि। देखू, ओहि धधरामे पाँजक पाँज पोथा धू-धू कऽ जरि रहल अछि। ओहि अग्निके साक्षी कऽ कऽ सहस्रो वर कन्याक विवाह भऽ रहल छनि। रील खतम। वृद्ध बजला, जाहि स्थान पर ई होलिका दहन भेल ओहिठाम चारिम मन्दिर बनि गेल। ई जे ज्वालामुखी देवीके मन्दिर देख रहल छियै से तकरे स्मारक छी। पाँचम रील 1965 ईस्वीके। एहिबेर दोसर दृश्य अछि। असंख्यो नर नारी समवेत छथि। विचार होइत छनि जे सौराठक कायाकल्प कऽ सौराष्ट्र बना दी। तिलक दहेजक तिलक तिलक दहेजक प्रथा तऽ आब उठिए गेल, परञ्च तथापि समाजमे अनेक व्यक्ति छथि जे बेटा बेटीके विवाहके पाछाँ उजड़ि जाइत छथि। भार दौड़ ओ विध व्यवहारक हेतु खेत बेचऽ पड़ैत छनि। हिनका लोकनिक रक्षार्थ एहिठाम सामुदायिक विवाह यज्ञक व्यवस्था कयल जा सार्वजनिक चन्दासँ टका संग्रह कए ई पुण्य कार्य जरूर हुअए। देखैत देखैत ई प्रस्ताव कार्यरूपमे परिणत होइत अछि। आब सामुदायिक विवाहक दृश्य देखू। सहस्रो गामक वर कन्या एहिठाम अपना माता पिताक संग उपस्थित छथि। हिनका लोकनिक विवाह भऽ रहल छनि। वैदिक विधिसँ हवन पुरस्सर, परन्तु कोनो आडम्बर नहि। ब्राह्मी रीतिसँ विद्वान आचार्य पुरोहित बैसल छथि। ओ वेदी पर वर कन्याके प्रतिज्ञा करबै छथिन जे हमसभ मिथिलाके आदर्शके पालन करब। मिथिला भारत माताके हृदय स्वरूप थिकी। हम हुनकामे नवीन शक्ति संचार कए देशके अनुप्राणित करब। जय माँ मिथिले। सभगोटा शपथ ग्रहण करै छथि। एवं प्रकारे सहस्रो विवाह सम्पन्न भऽ रहल अछि। गीत वाद्य भोज भात सभक प्रबन्ध सामूहिक रूपसँ भऽ रहल छै। यज्ञ समावर्तन समदाउनसँ होइत अछि। कन्या लोकनि माता पितासँ आशीर्वाद लए अपन अपन नवीन घर बसाबऽके हेतु जा रहल छथि। गीत भऽ रहल अछि। बड़ रे जतनसँ सियाजीके पोसलहुँ विद्या विविध पढ़ाय, गृहक कार्यमे निपुण बनेलहुँ बहुविध कला सिखाय, बहुविध कला सिखाय। सुन्दर शील स्वभाव बनेलहुँ उच्चादर्श देखाय, आ तेहन धियाके पठा रहल छी सासुर योग्य बनाय। जाउ धिया निज सासुर सासु ससुर संग, जाउ धिया निज सासु ससुर संग पतिसँ प्रेम लगाय, रहब कुशलसँ सदा प्रफुल्लित घरके स्वर्ग बनाय। रील खतम होइत अछि। वृद्ध बजला, जाहिठाम ई सामुदायिक विवाहक लावा छिड़ियायल ओहिठाम पाँचम मन्दिर बनि गेल। ई जे वरदा देवीके मन्दिर देखै छी से तकरे स्मारक थिक। सब रील समाप्त भऽ गेल। वृद्ध बजैत गेलाह, एहि तरहे अपने देख देख लेल जे ई सौराठ कोना सौराष्ट्र बनि गेल। गत 50 वर्षमे एहि धर्म धर्मगाछीमे लाखो धर्म विवाह भेल अछि। मिथिलाके एहि विवाह यज्ञक अनुकरण आनो आन प्रान्तमे भऽ रहल अछि। 50 वर्ष पहिने जे सौराठक गाछी कलङ्क स्वरूप लगैत छल से आइ देशक पवित्र तीर्थ बनि गेल अछि। जाहि वेदीपर लाखो पिता बलिदान पड़ैत छलाह ताहिपर आब लाखो कन्याके उद्धार भऽ रहल छनि। पुरनका पुरना बड़क गाछ मौलाके सुखा गेल, आब नव नव बरोबर पनकी देलक अछि। आब नव नव बरोहर पनकी देलक अछि। ई सब कोना भेलैक? मिथिलाक नारी समाजमे नव चेतना आबि गेलनि। ओ गंगाक लहरि जकाँ बढ़ली आ ओहि लहरिमे क्रान्तिक गीत उठल। भागू भागू दूर घटक पँजियार आ हौ बरागत आब होशियार। आब नहि चलत तिलक रोजगार, नहि कियो टाका गनत हजार, समटू अपन अपन हाट बजार, एहि बाटे आबै छथि सुरसरि धार। आर ओ सुरसरि धार सरिपहुँ तेहन वेगसँ अयली जे सौराठ सभाक सौराठक सभटा सराँठ धो बहा कऽ साफ कऽ देलखिन आ ओहि लहरिमे जे पड़ला सेहो ओहिठमा समाप्त भऽ गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ, चेतनापूर्ण रचना। केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।